हमरा सबके बीचमे बिनहीके वार्डाध्यक्ष एहिठामके बिनही जनकपुर उप महानगरपालिकाके छथि शत्रुघ्न पाण्डेजी। हुनका सङ्गे हमसब जनक ई बिनहीमे जे मन्दिर छै एहि विषयमे गप करब। शत्रुघ्न जी, सबसँ पहिने तऽ ई मन्दिरके पुरातन अवस्था की छै, की छै एकर इतिहास? एहि महादेव मन्दिरके सम्बन्धमे पूछल जाइ छै ने? जी। एकर पुरातन जे हमरा सब जन्मसँ पहिले ही एकटा ई छनि पंडीजी सब, एगो रघुनन्दन झा सब हुनके परिवार सब ई मन्दिरके स्थापना केने रहै। ओहि टाइममे अपनेके हमरा जन्मसँ पहिलेके बात छै। जब जहियासँ देखै छियै तहियासँ एहिके एहि हिसाबसँ छै। पहिले अपनेके 2026 सालमे ई नया मन्दिर, ई जे अखन जे बनि रहल बनल जे मन्दिर अछि से नया नया परिवर्तन भेलै 26 सालमे आबि। ओहिसँ पहिले एकटा फूसके घर रहै, बड़के गाछ छै, ओहि जे मन्दिरके स्थापना कयल गेल रहै फूसके अथीमे। ओहिमे एकटा सन्यासी रहथि इंडियाके, लक्ष्मण गिरी कहि कऽ, ओ पुजेरी उएह रहथिन ओहि समयमे। हमरा सबके राखू लगभग जे 8-10 वर्ष 12 वर्षके हमसब भेली तऽ हुनकर निधन भऽ गेलनि। हुनका संस्कारो एहि जगह समाज ओहिठाम समाधि देलखिन। ओहि समय हुनका सबके जरबै नहि, समाधि गिरीके देल जाइ छै। तऽ समाधि दऽ कऽ ओहि तहियासँ अहाँके मन्त्र 26 सालके बादमे ई मन्दिर स्थापना भेलै। हमसब जहियासँ देख रहल छी, हमरा सबके पूर्वजो कहि रहल छथि जे जहियासँ देखै छी तऽ मन्दिर ओहि हिसाबसँ महादेव मन्दिर छै। एकटा कहल जाइ छै जे पाल पाल वंश नेपालमे रहै ने, ने मिथिलामे पाल वंश सक्रिय रहै, ओकर ढाँचामे जे विभिन्न अनुसन्धान सब भेल छै जे ओहि हिसाबके पाल वंशके है आओर ई बिन्हियो गाँवसँ बेसी पुरान कहै छै जे ई मन्दिर छै। जी जी, से तऽ छै, ई पुरान छै। अपने पाल वंश जे कहल जाइ छै तऽ ओकर तऽ ओतेक हमरा सबके जानकारी नहि, लेकिन सुनै छियै जे हुनके सबके वंशज सब अपनेके ई मन्दिरके ई केने छै। एकटा जनकपुरके विषयमे हिस्ट्री ऑफ जनकपुर कहिकर एकटा रिचर्ड बर्गट अहाँके लेखक छथिन विदेशके, ओ पी एच डी करऽके क्रममे विभिन्न थेसिस सबके अध्ययन करऽके हिसाबमे ओ बिन्हि एलखिन। ओ पुरान जे फोटो सब रखने छथिन ओहि फोटो भी एकटा फूसके एकटा गाछके नीचाँमे मन्दिर देखाइ दै छै आओर बच्चा सब ओहिठाम छै। वास्तवमे एकटा की छै, मतलब ई मन्दिर पहिने फूसेके रहै या की? पहिले अपनेके ओ मन्दिर जे अपनेके हम कहलहुँ ने, हमसब देखने छी, बड़के गाछ रहै, पंजरामे बड़के गाछ रहै, पूर्व पश्चिम अपनेके ओ मन्दिर फूसके घर रहै, ओहिमे मन्दिर रहै। आ ओ गिरी महात्मा जी जे रहथिन जे पुजेरी जे हमसब हुनको देखने छी। अखन केना चल संचालन भऽ रहल छै मन्दिरके? अखन संचालन अपनेके नया निर्माण भेलाके बाद संचालन अपनेके सामाजिक हिसाबसँ चन्दासँ चन्दे हिसाबसँ अपनेके। के मन्दिर जेना पहिनेसँ तऽ अखन के मन्दिर बनलकै? ई मन्दिर अपनेके एगो स्वरूप साहु नामके रहै। 26 सालमे अपने कुछ योगदान हुनकर रहनि स्वरूप साहुके। जे मेन गुम्बज जे देखल जाइ छै तऽ पहिले मेन गुम्बजे बनल रहै मन्दिरके। ओहिके बादमे जे ई अखन जे बढ़ल जे अपनेके असोरा साइडमे जे जते बनल है, पछाड़ी घर बनल है, ई हमरा सबके पालामे आओर सामाजिक हिसाबसँ अपनेके ओकर नया निर्माण कयल। एकटा बात कहू, भीतरमे आओर तऽ जे मूर्ति सब छै, भीतरोमे किछु पुरान मूर्ति छै, एकटा ब्रह्माके जकाँ मूर्ति बुझाइ छै ओहि भीतरमे। जी। जे अनौठो की छै कि ब्रह्माके बहुत जगह मन्दिरे नहि छै, पुष्कर बाहे कतहु मन्दिर नहि छै, एतऽ मूर्ति देखाइ दै छै। की बुझलियै अपनेके? ई अपनेके पूर्वजे कालसँ छै। अखन तक जे ब्रह्माके जे मूर्ति छनि तऽ ओ आइसँ नहि छै, जहियासँ स्थापना तहिएसँ छै, ओहि हिसाबसँ ओ राखल गेल छै ओहि मन्दिरमे। ओ ब्रह्मेके मूर्ति छै? जी जी। कि दोसर मूर्ति छै या ब्रह्मेके मूर्ति छै? ब्रह्मेके मूर्ति छनि। लेकिन ब्रह्माके तऽ कहै छै जे दोसर जगह कतहु पूजा नहि होइ छै, मन्दिरमे मूर्ति नहि भेटै छै, की छै? आब पूर्वजके हिसाबसँ जे राखल गेल छै तऽ ओहि हिसाबसँ मन्दिरके दोसरसँ जब नया निर्माण भेलै तऽ ओहि घरमे से उठा कऽ जे राखल गेलै। कते वर्ष हेतै लगभग अपनेके अनुमानमे, कते वर्ष पुरान हेतै ई मन्दिर? ई मन्दिर तऽ आब दुइयो 500, 500-400 वर्ष पहिले पुराने हेतै। अपनेके मन्दिर आइके नहि छै। जब हमर बाबूजीके बाबूजी छथि हमर, ओ हुनकर उमेर 100 टपि रहल छनि, ओहो कहै छथिन जे हमहूँ सब ओहिना देखलियै, हमहूँ सब फूसके घर देखलियै। ओहो कहै छथिन जे हमसब फूसेके घर देखने रहियै। ई तऽ नया निर्माण हमरा सबके समयमे आबिके भेल छै अपने। चलू, धन्यवाद। नमस्कार।